ससुरारि भाई से घड़ी देखै छियै बुढ़िया के सेक्टर गिरले है कैला तो ओकर बेटी दिल तोड़िया मन तोड़िया होते कोचिंग करा गेल हाई स्कूल में गंगौर आ बुढ़िया असगरते होते घर में। हो घरे क्यों नहीं चाहो बेरिया वाला बेरिया वाला। हेलो ओ भाई जो तोरा आबै छै बेरिया में कि भोरे में केला ओ घरे छी हो है हो हो तीन खाने के एहन रौदा उगे है जे बुझाइत रहे छै मूड़ी में के केस उड़ि गेल। सही बात। भोरे चल लियो हा आ सूरज महाराज आबू दे रहल है तते टाइम में तोरा दरवाजा पर पहुंच गेल। ठीक है घरे छी ए ए पाहुन अछि आई कभी एलै यौ। हां पाहुन एलै वही ना कभी एलखिन ए पाहुन वही नहीं आबी है त पहिना कथि ल कहलियै मोटा लके एलै तलाब वाला धले केकर मोटा अछि बुढ़िया के। बुढ़िया के त बुढ़िया के बेटी हमने छियै ए छियै तै लकी। हां की कहलकै की बुढ़िया के जेठ की बेटी। हां धिया पुता है एकरा पैना पेल दो ना कहलकै। हां जे धिया पुता के नहीं दिया। अच्छा बुढ़िए के दे दिए जे बुढ़िया सबके हिस्सा लगा के दे। ऐसे बात है। हां जाओ कहबै बुढ़िया के। मैं के कही आंगन में। हां कि मैं छे की कहै छै बौआ के जमाई एलु आंगने में बोला रही गे भाई जो अघन चढ़े में अभी 3 दिन टाइम है एक जगने में आवा अभी काट के है ए वही क्या रे केना होते 3 दिन टाइम है अभी बाकी 3 दिन में तो पूरिये खराब होते। ए पाहुन कर बेटी रहले हमरा बहिन के देख के खखड़ी पसारने ओकरा मथारी के जाय छे गोर लके गोर लागि लेबे माय छी की कहै छी ने माँ गोर लगै छी माय जीव जागू चूल्ही में लागू वही चुक रे कोन चुक के बुढ़िया है रे रे जीव जागू चूल्ही में लागू जरना भ जाऊ। बुढ़बा का तोरा सोचे के बात गड़बड़ हो। जीव जागू चूल्ही में लागू खाना बना के खाइबा तब न निमन होबा। खाना बना के अपने हाथे खाइला कहिए ठीके कहै छी हो। आ ओहने जमाना भ गेलै घरवाली कहूँ मन खराब भ गेलै तऽ अपना हाथे नहीं खते। बोलियो माय छी लिव अहाँके बेटी सनेश देलक। हाँ की कहलक बिलैया कच्चा वाला घर हवा में। हाँ निमान कहलक भीतरी से बिलैया कच्चा लगा लेब आ 5 गो कहबै माय के पहिने खा लियो तब दिल तोड़िया मन तोड़िया ढोरबा के देब की। हम जाइ छी दलान बता ले गे मैं छे गे की कहै छै बौआ गे हमरा पूरी दे ना खाइला गम गम करे छौ गे आज सनेश बहुत दिन के बाद अलुआ गम गम करे छौ। रे करिकवा तकला बोझ छै हम तो बोझे छी वही ला। आगे मैं हमरा पूरी नहीं देबी गे अपन गोसाई बरंटा ना है गोसाई पर चढ़ तो खाइए गे बेटी भाई जो ठीक है गोसाई गोसाई के नीचा में चढ़ है कि गोसाई पर के चढ़ है। जाओ तो जाओ घर में खा लो। बिलैया कच्चा लगा लिया। जमा जमा पूरी जगह में करी है रे बुआ रामचंद्रा छे रे हमर बेटी लालसा सब पूरी पठा दे खाने ले भंडारा के टूक दे छियो हमरा नाती भेले। एहि घर में जे गुमराहट है भेल अखरिये आयल रहलै, कहूँ नहीं धुआं के पता रहलै ये भेल। आई घर तऽ अन्हरायल है। आरो बहिचो ए बहिचो एहि घर में कथी भेल है, हल्ला गुल्ला होइ है। आया या छिरिसा या छिरिसा। ए भैया श्री के छै हमरे गाड़ी लगे छै। तोरा गाड़ी लागि गेलो? हाँ। चल जमनी में धो देबै। जमनी में कहाँ छिरिसा का? या छै यन्नी तक, यन्नी तक या नहीं तक साइन नहीं कितानी सुरवा हो गेली भैया। धोनी में आरो बहिचो पीते तऽ बुझाइए पैंटो में नहीं झाड़ा फिरा जाए। अरे ओ नकला कर छा की भेल? अरे बहिन अप आर पार कऽ देबौ। अप बाबू बाबू रे भाई रे घीच रे भाई रे मार दे। अप बाबू आरो बहिचो ई तऽ पीते अन्हरा गेल है। गे लाठी कोनी हो गे? लाठी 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 हो। हाँ, लाठी या छै भैया, ला पकड़ा या छै या। हाँ पकड़ू कच्चा के। हाँ और हाँ याद नहीं भेलै। दतिया नहीं तऽ गेलै हौ भैया, फित्ते एकदम आन्हर भऽ गेल अछि। आरो आइ छिरिसा के बाप ओ भैया छोड़ दहो ना। छौरी। हाँ लबर लबर नहि कर। अच्छा तोरा आर पार कऽ देबौ। ओ भैया काल्हि खुना मरिया छोड़ दहो। ए हमरे गाड़ी लगे छै भैया। गे छौरी गे, लोक अगाड़ी से रखै छै आ तू पछाड़ी से रखै छै। दुनू के सटा दे, सटा दे। ए ओ नकेला करी था। हे कैला मारियो? कैला मारी छा? कथी ला मारियो? जे पीते ओ नकेला कर छै, देखिए करोजा धक धकाई लगलै। ए सनेस ले लियो कि खून करलियो? मलपुआ ले ले मलपुआ। बोलू ओइमे कोटा मलपुआ नहि रहलै। कथी रहलै है? खाली बिरनी के छत्ता। ओहो हो ओहि चौक पर के ने हे मिठाई के दुकान है बड़का चौक में। हाँ चाह पियला मोटा धऽ देलियै दुकान पर आ चलि गेलियै चाह पियै, एगो दूगो घुसि गेली हुई। एगो दूगो ढुक जैते आ पूरा ओइमे बिरनिये के छत्ते रहलै। अब बाबू हो बाबू बुढ़िया के देखो नहीं हो देखो तो। गए उठ गए, गए उठ गए, गए उठ ना गए। ओ बाबू हो बाबू, आप जाए हॉस्पिटल जाए पड़ते हमरा। गए उठ ना। गे माय गे my. आरो गे दिया गए माई के बहू। मेहपुर मातारा में यह बुढ़िया रहे जगा देने, खार के धान यह न रहे वही में घुसटा लगल। हाँ घुसटते घुसटते यह न धान के तरह रौना रौना उड़ा देने बुढ़िया। सुर सर न जाए पर तो जल्दी लाब। गए उठ ले गए। मारले बाप के तमारी है ये तो बुआ में। उठ उठ रे उठी ना। उठाबी ना। आए हेली आए हो और अब बड़ ढई कटने हो। हेलो चिक और अब ई तो हाबरा समिति जी सारे एगो बरनी मंगा दियो बरनी। समिति जी एगो बरनी मंगा दियो बरनी। बरनी मंगा देवे बुढ़िया के सजाई करे लगी आ नहीं देखब एक सजाए तो नहीं बरनी लाओ तो बंद कर दे छियै। भ गेलै भ गेलै। समिति जी।